चुनालाल छै रे, जन्माष्टमी छै रे, चंदा लागे जबी रे, रे चुनालाल, चुनालाल छै रे। मरबै ई भोरे भोरे झूना लाल किया दौड़ैत आबि रहल छै? तोरा कहाँ कहाँ खोजलियौ रे चुनालाल, सुतले छी? ऐ, की भेलो रे झूना लाल? जन्माष्टमी छै तऽ नहि जब चंदा ले। की कहली, जन्माष्टमी छै? हाँ। कहिया जन्माष्टमी है? कोना कहिया? काल्हि छै जन्माष्टमी। काल्हि छै जन्माष्टमी आ हमरा पतो नहि? हे भगवान, काल्हि है जन्माष्टमी छै आ कोनो चीज के ओरियानो ने हम केलहुँ। आँय, कखन चंदा मांगबै, कखन मूर्ति वाला के बेना पकड़ेबै, कखन मूर्ति आनबै आ कखन प्रसादी आनबै, कखन पूजा करबै जन्माष्टमी? आँय, हमरा तऽ किछु समझ में नहि आबि रहल यऽ, की करू नहि करू। जादे दिमाग में लगा, चल गाँव में घूमि के आ चंदा मांगे छी। सही कहै छा, चल भरि गाँव में चंदा मांगे छी, तकर बादे जन्माष्टमी भऽ सकै कोनो, बुझलक नहि? तऽ ये ने कहै छी, चल तऽ जल्दी। दोस्त रुक रुक, हमरा उतरे दे। तू चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर। अरे तुरंत जे भरि गाँव में चंदा मांग लेके हेतै। हाँ। आ ओनिये सोनिये चल जाय तने मूर्ति के बेना पकड़ा दे के है। हाँ। आ बुझली, आ पंडाल सब जे सजबै के हेतै राति में सजा ले के भरि राति। से तऽ भरि राति को के पंडाल में हाँ। सजा लेबै धूमधाम से। एक गोरा के भेज दे के प्रसादी आने ले। हाँ। प्रसादी आन लेते, अपना सब एने काम कोला की सही में खूब धूमधाम से हेतै रे, खूब धूमधाम से। तू टेंशन नहीं ले, चल भरि गाँव में चंदा मांग ले छी। चल चल चल। अरे टेम्पू वाला जल्दी चल, नहीं काला। हाँ हाँ, जन्माष्टमी के चंदा रहा। अच्छा ये ना उधर तो। अरे कब हम मूर्ति आनेंगे, कब प्रसादी आनेंगे? जल्दी से निकल के रखिए रुपया, हम आते हैं इधर से। पैसो देने में बेटी। ए चंदा दा, चंदा दा, जन्माष्टमी के चंदा दा। लावा लावा, 551 से कम नहीं दिया। 1500 रुपया। लावा, जय हो भैया, जय हो। धर रे 500 रुपया। काल्हि खुना चले आ, सवेर से काल्हि पूजा भऽ जेतै, प्रसादी ला चले आउ, बुझला? हमरा टाइम नहीं है कन, किया कि हमरा आइए सब किछु ओरियाबै छै। की बाबा, गोर लगै छियै। की चंदा राखना, चंदा राखना। ले ले, झुना लाल पकड़। हाँ, की नाम लिखे बाबा? राज। दाग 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 इधर आए, तिजोरी सब अपना घरे में राख। हाँ, जल्दी एने दाग। हाँ, 200 रुपया दल। 200। हाँ, की नाम है काका? सिंहेश्वर शर्मा। जी जी। हाँ लीजिए, की नाम लिख दिए? और नाम मुश्ताक लिखिए। दाग दाग दाग, जल्दी काला, जल्दी काला। धूप तोरी के समय नहीं है हो, की कहै छ? ओझरे रहबै इएह तऽ नहि तऽ भऽ गेल। आइ जाके एकाएक हो छोड़ा कहै जाइ आयल से जन्माष्टमी काल्हि खुना है, ताहि के चलते कि। हाँ चला, 500 रुपया नहीं। हाँ दाखो दाख। हे महाराज, नहीं तऽ ठल्ला चलबै। 500 रुपया दिली, चंदा काटू ना। 1000 कम से कम तू दहाक ना हो। कमा के आबै छी तऽ। ओह, 1000 दिखे ना। छोड़ पार्टनर, की कर दी? चला, की नाम लिख दिया? रहन जी भागो। हाँ, नहीं, ये भागो। दुकान मैनेजर साहब, मालिक साहब दुकान के, 1000 रुपया से कम नहीं तोरा से लेबा। 1000 लाइए ना, 1000। 1001 दे लिया। है कहाँ है 1000? 500 दे रहे हैं। 500। एना में केना हेतै पूजा? आय महंगाई भागल जाए दिन पर दिन। आय कतऽ से हमसब पूर्ति करबै? अरे बुनिया छनाबै के है कन से, अब तू यहाँ का केना पूरा हेतै? हेतै पूरा? हाँ, सब बाबा के कृपा भऽ जेतै। अरे पंडाल में हमरा फुक्का सजबै के या, पूरा फुक्का सजेबै तकर बादे ने नीक से जन्माष्टमी हेतै। तू सब लेकिन जे बात है कने एबो नहि करै छै एको बेर सलाह दै लए। आबै छी, आबै छी। कहिया आबै छी अहाँ? की नाम लिख एको दिया? बेर कनि होइ छै साहिल मेहनत पास। करू। अच्छा, 500 रुपया। हाँ। हाँ दाग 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 ले दोस्त, 500 रुपया हो ना? हाँ। चल, 500 रुपया। हाँ। हाँ, पैसा मांगते हैं तो कहता है हमारा पास हेबे नहीं है। संस्कार अब नहीं है। प्रसादी ले कल में सबसे पहले आ जाता है आगे में। हाथ हमको मोड़ देगा प्रसादी पहले। दीजिए, हमको प्रसादी। चल चल चल, ये नहीं देखी था। हाँ। ए पैसा निकालिए, चंदा चंदा निकालिए जन्माष्टमी के। हाँ हाँ। जन्माष्टमी का? हाँ हाँ निकालिए भाई। अरे कल ही कुना है ना जन्माष्टमी? हाँ, कल ही है। तो आज ही ना हम उसलेंगे, हमको तो 2-4 दिन पहले उछलना चाहिए। चाहे हाँ, लीजिए, कोई बात नहीं, लीजिए। चलिए, क्या नहीं नाम लिख दें? हाँ, नाम लिख दीजिए। चलिए, नाम बता दीजिए। विकास दौर। विकास राव। हाँ 500 रुपया ना कि 200, 200 है ना रे? हाँ, दो दो सौ सौ है। रुपया। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। आ जाइएगा सवेर सकाल। कनिया ये देखभाल कर। ए दुकानदार, ए दुकानदार, भाग गया ये। चंदा उठा ले आज आज घसक गया। देख लिया, हमरा बुझाया है, देख लिया है, हाँ। इसीलिए घसक गया है वहाँ से। हैं? बाप रे, इतना चंदा दमे भाई के पैसा हुआ रे? हुआ। कितना हुआ? अब गिनेंगे तब ना। हैं? मारो दिया घुसा के, गिनबो तब ना। अरे पूरेगा कि नहीं पूरेगा? नहीं पूरेगा तो अपना जेबी से लगाने पड़ेगा। अरे कितना लगाएंगे अपना जेबी से, कितना लगाएंगे? हैं? लेट के उसे चंदा लेके लेट के आए तो क्या करेंगे? हाँ चलिए ना, ये दुकान चलिएगा। आइए आइए आइए। ए, दुकानदार जी नहीं है हो? ए दुकानदार हेबे नहीं है, सब भाग जाता है दुकान छोड़ के। जखन ते पूछता है चंदा उसलने के लिए आ गया है, तखन ते छोड़ देता है दुकान का, उड़ जाता है। अब समझ दिए तो दोस्त। हाँ दोस्त, कहे कि चौक चौराहा तो उसल लिए है चंदा। हाँ अब चलिए गांव तरफ मांगते हैं क्या? चलिए तो। हाँ धोचिया सब आबे है गांव घर के आ उधार खा खा के हमर दुकान के खाली कऽ देलक हन। एगो पूंजी ने बचे, एगो पूंजी ने आइ दऽ देबा तऽ काल्हि दऽ देबा, दऽ देना दऽ देना, पढ़ा बढ़ा के हमरा से लऽ लै है आ दै नहि है पैसा के। हाँ बुढ़वा कहले कि चंदा दाग, ये रे चंदा दाग, चंदा दाग, चंदा चंदा चाहिए। कथी के चंदा रे? जन्माष्टमी के। जन्माष्टमी के चंदा? हाँ काल्हि नहि छियै। लिख दे हमारा नाम से 10 रुपया। आय हो तोरा नंग हम एलियै भीख मांगे ले, भीख मांगे ले एलियै हो। 10 रुपया में कथी होय हो, कथी होय? हाँ दिन प्रतिदिन देखै जाक महगाई आसमान छूने जाइ छै आ तब कह जाक 10-5 रुपया लिख दी। हाँ लाख 1.5 लाख रुपया खर्चा हेतै जन्माष्टमी में, तऽ कतऽ से करबै एते रुपया खर्चा, कतऽ से करबै? तऽ हम की तोरा ठेका लेने छियौ? अरे ठेका लहक नहीं लहक, 551 रुपया से कम नहीं लगता। की कहली 551? हाँ। रे 551 में कथी के रे? पिछला साल छली 150 रुपया आ 551 में बांधि देलही ना। देखा काका, आन बेर तऽ कम खर्चा होइ छलै ताहि दुआरे कम चंदा मांगे छलियै गाँव में, बुझला? लेकिन एहि बेर जे हेतै जन्माष्टमी ओहिमे एकदम बढ़िया धूमधाम से हम चाहै छियै होइके चाही। ओ नहीं तो काका, एहि बेर सोचलियै हन कि कलकत्ता से 11 गो लड़की के मंगैया ऑर्केस्ट्रा नचैयै, बुझला कि नहीं? रे जन्माष्टमी में लोग तो चंदा दै छौ पूजा पाठ के लिए आ तू छौरी मंगेबे नाच गान करबे रौ। हाँ? काका ऑर्केस्ट्रा जे होइत रहे ना तो लोग गांव गांव से टूट पड़ल आ एकदम आयल बोरिया बिछा के देखे लगल। अरे मंगाबे के छौ तो जागरण मंगा, 100 रुपया देबो आ सब पर परिवार मिल के एबो देखे ले बढ़िया तरीका से। जागरण जे करेबे ओता तो एकोटा लोग के पहुंचता गाँव के, हाँ? एकोटा लोग पहुंचता आ जखन ते ऑर्केस्ट्रा के नाम सुनते तखन ते देखे बाहर गांव के लोग सब एकदम बोरिया बिस्तर सब लगा एकदम आराम से बैस के देखे लगते। काका सही कहै छौ, राजा राजा वाला गाना चलते, लोग सब खूब डांस करते। हाँ सब कूदते। बात बुझे। ए देखै छी पेना, एके पेना में सीधा कह देबो, पकड़ा यहाँ से। ए काका की बाजै छ तू? है तो चंदा देबहक कि नहीं देबहक तू? गिरा चंदा दे यहाँ के। है बुढ़वा ये रे तू चंदा नहीं न देलहक, नहीं न देलहक चंदा? नहीं देबो। एक बात कान खोल के सुन ले, अई चंदा के बदला तोहर की की गायब हेता तू सोची हा पर। चल चल। रौ तुरी के ई दुनू की कह के चल गेलै? हैं लगे है चंदा के बदले में कुछ और चीज नहीं गायब कऽ दे। 500 रुपया नहीं देलिए हन आ ई बथानी पे गेल हन, लगे है कुछ न कुछ हमरा गायब कऽ देत। ऐसे पहले हमरा जा पहुँचे दे, पहुँचे दे दुकान बंद कऽ के। ए ललपट्टी भौजी कहाँ है? अरे जल्दी से जन्माष्टमी के चंदा निकालिए भौजी। पार्टनर खाना चढ़ा दिया आ घोड़े में नहीं है। अरे पार्टनर चिंता काहे करते हो, जब खाना चढ़ाया है घरवारी तब घरवारी को अगले बगले में होगा। अरे कनी काल रुको, जरूर आएगा अपने आप। ठीक है। अरे अंगना छोड़ के थोड़ा चला जाएगा पार्टनर। तबे आएगा तबे रसीद काट दीजिए। अच्छा घरवारी जब आएगा तबे हम रसीद काट। हाँ हाँ ठीक है पार्टनर, हम काट देते हैं इसके नाम से। हाँ 351 ललपट्टी भौजी। घर में घुसा तारा ना हमसे पूछा तारा, काथी के रसीदे देवर काटा तारा। अरे जन्माष्टमी के चंदा मांग रहे हैं भौजी, कोनो भीख नहीं मांग रहे हैं। घुसा तारा ना हमसे पूछा तारा, काथी के कृष्ण के मूर्ति लियावे तू ही करी ह परिछावन। कृष्णाष्टमी के चंदा दे दे भौजी 351। कृष्णाष्टमी के चंदा दे दे भौजी 351। चंदा के नाम पर धांधली कैले बड़ा जा। नहीं भौजी ओरिजिनल पूजा है, आपको मजाक लग रहा है। अहाँ से केतरो निहोरा करबै त हम पैसा नहीं देब, बुझलियै ना? अये भौजी केहन छियै? लोले में लिपस्टिक लगबै ला पाइ रहैया अहाँके, आँखि में काजल खरीदै ला पाइ रहैया, केश में गजरा लगबै ला पाइ रहैया, आ भगवान के नाम पर चंदा जे मांगे ला एलहुँ ताहि काल में पाइ नहि यऽ अहाँके। बात करै छी आ ये एते एते पाइ तऽ अहाँ तऽ डेंटिंग पेंटिंग ओर्लिंग बोर्लिंग में खर्चा कऽ दैत हेबै, ब्यूटी पार्लर जाइत हेबै भों पिपनी बनबै ला ताहिमे खर्चा भऽ जाइत हैत ओते ओते पाइ। आइ जन्माष्टमी में चंदा मांगे ला एलहुँ ओहि काल में अहाँके पाइ नहि यऽ। एते निहोरा करै छियै तऽ अहाँके हम 20 गो रुपैआ दे देब। चलू बुझा 20 रुपैआ में कथी हेतै? दोस्त दोस्त देखी दोस्त, ई अपना सब पूजा नाम पर नहीं दै छौ, ई प्रोग्राम मंगबही तब देतौ। अरे प्रोग्राम तऽ रहबे करते, रहबे करते, लेकिन 20 रुपया में की हेतै? आइए भौजी ये ओते महंगा जे कृष्ण जी के मूर्ति जे आनबै कतऽ से पुरेबै हम? आइ बाजा जे बजतै, हॉर्न टंगबेबै से चौक पर पीपर गाछ पर, ओते कते सौ रुपैआ एतै हमरा सबके? आँय आ ओतबे नहि, हमसब एहि बेर विचार केने छियै ऑर्केस्ट्रा मंगैयै, बुझलियै कि नहि? बंगाल से 11 गो लड़की के मंगा रहल छियै, 11 गो के। आइयो बौआ ऑर्केस्ट्रा वाला एतै? हाँ ऑर्केस्ट्रा एतै। तब हम अहाँके 500 रुपैआ दे दै छी। 500 में कथी हेतै ये भौजी? अरे कम से कम 1000 दियौ ना। अरे कम से कम नचनियो के तऽ नाश्ता पानी जे भरि पेट खिएबै ओहिमे तब पूरा भेतै तब ना। केहन बात करै छी बौआ? हम पता लगतै हमर घरवाला के कि अहाँके 1000 रुपया देलियै तऽ हमर घरवाला मारत नहि हमरा? चल ना, जन्माष्टमी के नाम कहबै तऽ अहाँके से नहि मारत। दोस्त हाँ लिख दै छियै नाम। हाँ। ललपटकी भौजी 1000 रुपया दिया। हाँ। अच्छा चलै छी भौजी, राम राम। यो बौआ। हाँ हाँ रुकू ना, खाली की से लोल में लिपस्टिक लगा के आएब? लोल में लिपस्टिक लगा के आएब, लोल में लिपस्टिक सुनै छी ना दोस्त? कहलहुँ की भौजी लोल में लिपस्टिक की लगा, पूरा देहे में लिपस्टिक लगा के चलि आएब। चलै छी। कहली की सुनू ना, कहली की से केहन साड़ी पहन के आएब हम? जेना लागे कन बहिन के बियाह में जते छट छट करे ला तना कह पूछैया कौन साड़ी पहन के एबै। अरे भौजी साड़ी कथी ला पेरहब, एना करब लहंगा चोली पहन के चलि आएब, टॉप के लागब, सब ऑर्केस्ट्रा वाला छोड़ी के छोड़ के फोटो घिचनाइ, अहें के फोटो घिचे लगत। चलै छी। जाइ छी बुढ़ारी में लहंगा चोली पहरे, जना बुझाय कि हमरा बुड़बक समझ रख, बुड़बक बुझो। दोस्त हाँ करीब 5000 रुपया चंदा उसला गेलू। बाप के अलुआ है तो 5000 में का लाख रुपया हो छै खपत, आ 5000 में होइ छै। से तो सही बात कहली दोस्त, कहाँ 1.5 लाख रुपया खर्चा होइ है आ 5000 चंदा उसले ले हन, एहिमे कतऽ से पुरतै रे? ए ले पुरबो न करतै। की करबी की करबी, अपना भरि तऽ केलियै कोशिश, पूरा गाँव में मांगलियै चंदा लेकिन नहि पुरलै, तऽ हम की करियै दोस्त? हाँ बांस ककर राखल है? मनसुखा कका के छियै। मनसुखा कका के? हाँ। तऽ एना कर ना दोसरी, इएह में से बांस लऽ चल ना पंडाल लगबै ला। बांस लऽ जेबी तऽ रगड़ कऽ लेतौ। बाप के जलुआ रगड़ करतै, आँय रगड़ करतै तऽ की भऽ गेलै रे? ओ नहीं तो भी अपना सबके तऽ बांस के जरूरी है कि नहीं? हाँ जरूर तऽ छै। आ कतौ खरीदै ला जेबही तऽ 5-10 हजार रुपैआ तऽ खर्चा भइए जेतै। से तऽ खर्चा भऽ जेतै। भऽ जेतै कि नहि? ताहि दुआरे कहलियौ ओ देखै ला थोड़बे अयतै बुढ़बा, तऽ कहै छियौ ई बांस लऽ के चल, बुझले? मारि कऽ लेतौ, उठा के लऽ जेबही तऽ अपने मारि मने करतै, देखतै तब ने मारि करतै। चल, उठा ले हमरा की। उठा उठा उठा। हे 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 रे आ दूसर ठहर ठहर, हम बुझै छलियै कि तू दुनू हमर बांस उठाबे ला एला हन, आ ताहि दुआरे हम झोकरी में नुकायल छियै रे। ए सरवा रे, भाग जाय। रे, हे हे दुना के बेटा चंदा मांगे ला गेलियै से चंदा नहि देलक, आ बांस लै ला एलियै तऽ बांसो में रुकावट करैया, कुछो नहि देतै तऽ केना करबै? हमर बांस छोड़ भाग रे दोस्त। रे बेठुल्ला के बेटा के यलुआ हमर बांस छोड़ रे। रुक आइ। आ जा जा जा। देखै छ, देखै छ। बुझलियै कि नहि? ई भागल जाइ है। जखन जरूरत तऽ हेतै, ई बुढ़बा पकड़ि लेतौ। भाग भाग। बाप रे अरे 5 लाख भागबे चंदा नहीं दब त प्रास नहीं दब हाय बाप खराटी बेटा छै हां बाप के दादा कहीं ना कि बस मिट्टी में लगा दे तो वहां से काट के लो यागन। अरे रे भैया के बेटा हां रे पुरता पुरखा के ना ना एहन तो उनको दू जो ना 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 कहीं ना कि बस मिट्टी हो लगा दे तो ओहिमे से काट लिया गन। कथी ला भात बचाइ छ तू एते? भात बचाइ छ, भात बचाइ नै तोरा लगन छलियो तोरे रे। अरे कथी रे छलियै? अरे चंदा मांगे ला गेलियै से चंदा नहि देलक। आँय, आ बाँस लै छै से ओहिमे तू मना कर छै तऽ केना हमसब जन्माष्टमी पूजा करबै हो? केना चंदा करबै? मांगे ला चंदा दे दे चंदा वो छौरी नचेता छौरी छौरी नचाबे तऽ हम चंदा देबो। चंदा मारते पेना से हम ठीक कर देबो, हम मारते पेना से। ला बाँस में ला ला। आ काका हो, काका हे, दादा काका दादा के दादा के। देखै छ देखै छ नाना से भेंट करा देबो। मरला है तोरा हम मरला है नाना सर अभी पीछे पीछे गेला तो सर सब कहीं के तोरी बह बुढ़वा बाँस लऽ के चलि गेलै पाटना। हो पाटना सब मजा किरकिरा गेल, सब मजा मजा तऽ पूरा अथी भऽ गेल। आब केना हेतै जन्माष्टमी पूजा से नहि जानि। आब तऽ ओहो टेंशन भऽ गेल, पूरा गौआ तऽ टूट गेल। देखी भरि गाँव मांगलियै चंदा तऽ ई 5000 रुपैआ उसललियै। आँय एहि 5000 में की होय वाला है? 5000 में तऽ किछु नहि हेतै। अरे कहाँ से मूर्ति आनबै, कहाँ से पान प्रसाद आनबै, कहाँ से टेंट पंडाल बनेबै, कहाँ से बाजा मंगेबै, आँय आ कहाँ से ऑर्केस्ट्रा करेबै? ये में कतौ से तऽ पुरतै? नहिये पुरतै। जहाँ 1-1.5 लाख रुपैआ खर्चा हेतै तहाँ 5000 रुपैआ भेलै, कतऽ से हम आनियै? की करबा चाही दोस्त? अरे आब की करबाक चाही? आब बाप के हलुआ करू ने, करू बाप के हलुआ। कहलहुँ ई रुपैआ लिअ। हाँ। आ एगो खम्हा मंगाउ। खम्हा? हाँ। खम्हा तऽ पी लेबै आ फेर पूरा गाँव औतै तब की जवाब देबै? बाप के हलुआ पीने रहबै, कोइ केम्हरो से अगर एबो करतै तऽ 2 यार मारतै बस भऽ गेलै। बाप रे बाप। कोनो गमे नहि रहतै, अपना सब पीने रहबै तऽ कोन गम रहतै? ओनाहितो मे कहावत मे नहि सुनै छियै, हे हरा रे हे हरा केना रहै छै? तऽ हे हरा की जवाब दे? लाति जूता खाइ छी ठाठ से रहै छी। से तऽ सहिए मे जवाब दै छी। अरे केतनो लाति जूता मारतै तऽ अपना सबके कोनो परवाहे नहि रहतै, असर कोनो तऽ एबे गमे नहि नहि करतै। हेतै। नशा के जोश मे केतनो मारतै तऽ असर एबे नहि करतै। अरे आइ पी लेबै, आइ 2 यार मारि बैसतै, फेर नशा टूटतै, फेर पी लेबै एगो खमाइन के। सहिए मे कहै छी तू। चल इएह कह। आ गौआ सब पुछबो करतै तऽ कहबै कि ओ रुपैआ जमा कऽ के राखि देलियै फंड मे, अगिला साल जे जन्माष्टमी एतै ओहि साल मे खर्चा हेतै, खूब धूमधाम से जन्माष्टमी पूजा हेतै। ठीके कहै छी तू। तऽ चलू खम्हा मंगायल जाय, चलू आ बढ़िया से ठाठ से पियल जाय। चलू जाइ छियै देखले आबै छियै कतऽ पंडाल सब लगैले है। आँय चुनालाल झुनालाल के 1000 रुपैआ जे देने छियै। मनसुखा काका। हाँ कनिया। कहलियै ने एते भारी मेला लगल छै गाँव में, ई तो बस के की करै छथिन? की करै छै, बैठल छी दुकान चला रहल है। कनी जैथिन र कनी हाथ बटा देथिन र दुनू के साथे। कोन मेला आ कतऽ लागल छै मेला? अरे चुनालाल झुनालाल हमरा घर पर आयल छलै बुझलखिन, तऽ ओकरा हम 1000 रुपैआ देलियै, से कहलकै कि से गाँव में मेला लगतै जन्माष्टमी पूजा के। ओ उ दुनू फरड़ छोड़ा अहाँ लग गेल छल। अरे कतौ ने मेला लगतै, कतऽ लगतै मेला आ कतऽ लगतै पंडाल? हाँ कतऽ लगतै? कतौ नहि लगतै। ठकि लेलक अहाँके 1000 रुपैआ। है एना केना ठकि लेतै? हमरा घर पर आयल छलक हँ, भौजी ये ई करबै, भौजी ये ई करबै, भौजी ऑर्केस्ट्रा वाली अयतै, भौजी ये बड़का पंडाल लगेबै, भौजी ये छौरी सब नाच करतै। ताहि दुआरे देखै छियै आइ हम नयका नयका साड़ी पहिर के जा रहल छियनि बुझलखिन। चलथिन एहो। 5000 में कहे है कि अथी जन्माष्टमी मनेता, ऑर्केस्ट्रा मंगेता, पंडाल लगेता, कहे न किदुन साहा पहकन। हाँ एते के महंगाई के जमाना भ गेल है, 5000 में तो मूर्तियो नहीं मिले छै। आ ओ जा है के पूजा मेला लगबै ला। जाओ जाओ। ई केहन बात बजै छथिन? चुनालाल झुनालाल कहलखिन कि जन्माष्टमी पूजा धूमधाम से मनेबै। बड़ा बुझलखिन कि ना? धूमधाम से मनेता, बड़ा धूमधाम से। अब 5000 में मूर्ति मंगेता, अब पूजा करता, पंडाल लगेता, छौरी नचेता। रे आज इतने महंगाई के जमाना छै कि 5000 में तो मूर्तियो नहीं मिले छै। अब पूजा करेता, पूजा करता। हाँ जा, जा। हिनका जाय के मन नहीं छन ना त नहीं जाथिन 10 गो बहाना हमरा लंग नहीं बनाथिन बुझलखिन कि नहीं हम त जाय गाँव छी में लाली लिपस्टिक लगेन छी आ नाच रहा झमर झमर कहला छमर छमर लोग आहे के देख लेत कहै ने कि दिन साहब पर उ कहावत नहीं छै कि छौड़ा के बगाला बड़ी आ छौड़ी के गेल कचहरी सफल नहीं होइ छै सफल कौन बजेगा हाँ सारू ला दारू के बचा देंगे सब और क्या करेंगे खा के और सब हेगा पचा देंगे हमरा रंग कौन बजेगा एको को बजेगा तो जीभ पकड़ के खींच लेंगे भाग, भाग। जो बजेगा उसको लाले पकड़ के तोड़ेंगे अरे पूरा गांव को खरीद लेंगे क्या पूरा गांव कुछ न बोल सकता है यहाँ पे यहाँ पे कराटा पार्टनर टेंट पंडाल लगाएंगे यहाँ पे पंडाल लगाएंगे बरकाटा मूर्ति बसाएंगे कोना मूर्ति नहीं बचाएंगे किसी ने कोना करेंगे पंडाल नहीं लगेगा सबटा के खा पटा देंगे सब रुपया के पी पा के एकदम पटा देंगे गे दाय गे दाय कहलकै कि एतऽ पर पंडाल लगतै जन्माष्टमी के मेला लगतै रो बाउ सुतल छै झूला लग झूला लग यो यो कहलियै कि एतऽ पर नाच गाना होतै आँय जन्माष्टमी के मेला लगतै तऽ की भऽ गेल कौन मेला गे लगेगा दाय गे दाय पी के तऽ दुनू बेमत होइल है कौन मेला लगेगा कुछ नहीं पंडाल लगेगा यहाँ पे अरे यहाँ पे सजे मस्ती होगा मस्ती अहाँ हमरा से पैसा जे ठकि के लेलियै 1000 रुपैआ से कथी के ठकि के लेलियै आँय अरे कौन 1000 रुपया 1000 रुपया तो गेल पानी में अहाँ का गेल पानी में गेल घर मोहल्ला टोला के आदमी के ठकि के आ पाइ लऽ के पी गेलै सबटा केहन छियै यौ आँय अहाँके कोनो लाज शरम नहि भेल हँ आँय जन्माष्टमी पूजा के नाम पर पैसा ठक ठक के लिए लिए नीक नहि होयत अहाँके बुझलियै कि नहि अरे कौन अब की कहै छियै ओकरा ओ पीने छै ओकरा कुछ समझ नहि एतै हमरा पास आयल छै चंदा मांगले हम भगा दिले डांट के डांट के भगा हिनकर दिले कक्काई हिनकर बात के हम विश्वास नहि कलियन हम की जाने गेलियै पिया के देखा देखा ए पेठुल्ला के बेटा सब रे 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 कुकाला सब रे रे पूजा के नाम पे पैसा लके दारू पिए छी नीक हेतौ रे नीक हेतौ ए देखा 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 रे रे हे हे ठीक है कथी भाग साले कहीं के मैं लात से तोरा हम अभी हम ठीक कर देबा हम थपड़ा दिया ना एकरा के ना के गेदाय गेदाय हम की सोच के 1000 रुपया देली आँय कि गाँव में जन्माष्टमी पूजा होता है ताहि खातिर हम देली 1000 रुपया लेकिन हमर सब शौक अरमान पर पानी फिर गेल हो भगवान जन्म के ठार भेल हन आ चंदा मांगे चल गेल हन आ 5000 में कहे कि जन्माष्टमी पूजा है तो जन्माष्टमी पूजा हैं सरवे सब कहीं के नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु देख लेलिए अखनो समाज में एना भऽ रहल छै बहुत सारा आदमी चंदा के नाम पर में जबरन वसूली करै छथिन एगो कहावत में छै यथाशक्ति तथा भक्ति मतलब जतबे अहाँके जुड़ैया ओतबो अहाँ दऽ सकै छी लेकिन चंदा मांगो के सिस्टम धीरे धीरे अलग भऽ रहल छै आब चंदा जबरदस्तियो लोक असुलऽ लगलै हन कि अहाँके 10,000 लागत अहाँके 20,000 दियैए पड़त तऽ अहाँके एते दियैए पड़त एना नहि हेबाक चाही अहाँके जते जुड़ैया जे सामर्थ्य यऽ उएह हिसाबसँ जे छै से अहाँ चन्दा लियौ ककरोसँ। खर्चाके जहाँ तक बात रहि गेलै जे बहुत सारा आदमी कहै छथिन जे खर्चा लगतै 2 लाख 4 लाख 5 लाख, तऽ कहावतमे छै कि खर्चाके कोनो अन्त नहि छै। अहाँ करोड़ो रुपया लगा देबै पूजामे तैयो कम छै। जतबे सामर्थ्य हुए ओतबे अहाँ खर्चा करू। ओनाहितो भी जादा डीजे बजेलासँ, खूब बाजा लाउड स्पीकर बजेलासँ, आर्केस्ट्रा लड़की नचेलासँ कोनो पूजा पाठ नहि होइ छै। पूजा पाठ श्रद्धा भक्ति भावके चीज छै। अहाँ प्रेम भक्ति भावसँ राधे कृष्णके पूजा पाठ करू। कोनो एहन बात नहि छै कि जादा बाजा बजा देलासँ कृष्ण जी खुश होइ छथिन, एहन कोनो बात नहि छै। श्रद्धा भक्ति भावसँ अगर हुनका पूजा पाठ नियम निष्ठासँ करबै तऽ जरूर ओ कृपा करथिन आओर सदैव हमेशा अहाँ परमे कृपा हुनकर बनल रहतै। तऽ दर्शक बंधु, इएहके साथ फेर नया वीडियो लऽ कऽ अहाँ सबके अगला वीडियो में मिलै छी। तब तक जायके आज्ञा दिअ। जन्माष्टमी के ढेर सारा शुभकामना अपने लोगन के दऽ रहल छी। और भी जन्माष्टमी के ढेर सारा वीडियो अपलोड करब, तऽ अपने सब चैनल सब बनल रहब, लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।